घर वाली के पागल है छियै। एकरा क्या ने गेलियै कथी रहे छै नहि छै घर में घोसियाल रहे छै। यौ सुनै छियै आ कथी कहै छियै? की करऽ लागै छै से कहू त। आ कथी करै छियै से कथी ले? ककर बहिन नहि गेलै त राखी बान्है ल से कहू त। की कहतै साँझ के एलै त जेबै ने कखन तो नहि जा पड़तै। अहाँ के मन ये कखनी हम घर से निकलबे ने करी। निकलै ने ससुराल जाइ छियै त अपना लिपस्टिक चिपस्टिक ठोरंगा लगबै छियै। हम अहाँ के मौगियो से बेसी टाइम लगबै छै, जल्दी निकलू। हम मेकअप सेकअप नहि करबै। लिअ किन के लाबि दै छै और मेकअप। नहि कह देबै कहान ओतऽ साइड और तब ने फंसबे ने। साइड त नहि सर भजनी यौ जा सार उ त बड़ा बल धकेल है। हां हां आ ससुर के देखत रहे छै त हमरा देखते सार के अपना आंखि चिलमिला लगे है। हाय जल्दी आउ ना यौ। चलू चलू देखियौ त मेकअप हमर केना है, ठीक है? मे आगे मे ये पागल तागल छी। हां ई की कर लेलियै? मेकअप और लगलियै गा। बाहर निकलू। शान बात नहीं बुझै छै। ई मेकअप एना के मरद को मेकअप लगल के। चलू चलू नहीं कुछो हेतै। एक त ई घर में कपारे में ठसैत रहै छै। चलू बाहर चलू बाहर। घर दुआर सब कहलियो साफ कर देता। हमरा बहिनिया त बान्हिला ने राखी। बर खसवा के एक भोर से काम कर लिए, खाना पका देलियै तब एकरा अथी नाम के चीज नहीं छै। आ सारी पानि बरसात के सीजन में जमा घर के टाट ढहि गेलियै। चल ढहि गेलो नीक भेलो। घर ने बनेबिन त ना तू सुन। हां बोल। सार तोहन भाई बड़ धनी कहो बुझनी ही त ओकरा कथी कहियै? कथी कनी नाखी बान्हिया ने हां त बेसी रुपैया निया घर बनाने आगे में ई रक्षा बंधन भाई बहन खातिर आबै छै। उ की कहै लूट के लाबै खातिर नै छै। चल त चल बड़ बजै छै। मन सब दिन लोभे एकरा चोटो चलू ने जल्दी चल। सार सब टोली राखी बंधन में हमरा टेंशन भ जाइत रहैया। कथी ले टेंशन भ जाइया? एकटा गीत सुनबू? कथी सुनबू ने त नीक सुनाब। रस्तो कटि जाय। बीड़ी खिखिर गाजा बर खसवा फेर अपन मुंह खोललकै। मुंह बंद कर तू। खरा नरिया पियै छै भांग। बाबू गे हमर कान बहिर भ जेतै, हमरा दिमाग खराब नहि कर तू। आ ससुर के घर में मूस बिलाई करैया सबके हरान। कोई सुनते टोल के लोग की कहतै? बोले भैया राम राम। मौगी के लऽ के जाइ छी सार के राखी बान्ह। चलू ने जल्दी यौ नहीं गीत गाबू। नहीं ये हां कन्या हां सार जींस पेंट भीज जेतै। ई झोना पकड़ू नै ये जींस निकालै छियै। यौ झोना नहीं भीजत ऊपर कर लिअ ना। दऽ बहिन के सार ओतऽ भीज जाइत रहै छै त अहाँ के बहिन सब बड हमरा रहैया जिसकाबैत। जल्दी करू बैग। सार ससुराल जाइ छियै हीरो बढ़ि के नहि जेबै त केना के सरहोजनी सब लाइन मारतै। नहीं जल्दी करू जल्दी आउ ऊपर कर लिअ मतलब ऊपर। नहीं हम जो कैला से भीज जेतै तब। बाबू लोग देखतै की कहतै? बड़ खसो नहीं खोलना। फल्ला भैया जाइ है ससुराल त 12 तोली शर्ट फुल पेंट चेंज करे है पेड़ा में। एकरा क्या निकली मिर्गी तिर्गी उठै अहाँ के? ई धोलै छै कन्हा पर। लोग की कहतै? जमाया एना बनि गेलै। जमाया है त कथी दुनिया के जमाया है ने ना हो त झोना झोनै छियै। धऽ लिअ। चलू की बात है केना ये है हमरा टेंशन है की कनिया। हां एहि तली सार के बकरी मांगे के है राखी बन्हाई में। तू थोड़ देब हम। चलू डिमांड आगे बढ़ल जाइए। डिमांड कनिया हां हमरा अंदर पेंट दूटा मंगा देब। बजर खसवा जा बेर रक्षा बंधन में जाइ छै ता बेर अंदर पेंट मांगे छै। भिखारी छी भिखमंगा हमर भाइये के आशा रहै छै। हमरा बड़ फाटि जाइत रहैया। तोरा ना की कहै टायर के जे छै ना उ बड़ा सिया देबो नै फाटतो कहियो। टायर के चल चल चल। ये हां राखी क्या लेलियै? कहियो क्या टा लेबै? राखी एकटा तोहर मझला भाई हां एकटा तोहर गैर घिसा जे हो तकरा ले सब लेने छै। चल गै एकटा तो अपना बउआ ला नहीं लेलियै। मर जेबै जा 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 सार के तू भाई और के बांध दिया हम सार के बुढ़वा के बांध देबै। हम नहीं बांधबै। अहाँ बुढ़वा के बहिन ने हमर ससुर के बहिने ने है। हां तही बुढ़वा काटी के जीरा है कते अपने एक दिन आने पठा दे है ओतऽ के। फरल नहीं छै यो। फूल देने है। हां फूल देने है फरल नहीं छै। चलू से ले लिअ। अरे बहिन चल सार पहिने अंगना घर हरदम रहे छै सार सार सरोजनी घर में घुसियाल। बाबू आर के माते के फिर चप्पर चप्पर शुरू कर बुझ गेल हन चार टोल के लोग से ले कर ननै त हम आबै छियै ससुराल त जाले लोक नहि बुझतै ताले हम कथी ला आबै छियै? बढ़िया कर छै एकटा होरन बान्हि देब अहाँ के। होरन बान्हि दै छै होरन। कहलू की पिन लिअ ने जल्दी सँ देखतै। ये पेना ये पकड़ने सही में पकड़ू नहीं पिन लिअ देखतै लाज लगायत हमरो ई सब चलि जायत जल्दी। ये दुआरे पेने जो त नेनहा जतिए नै। हां हां नेनहा जाय है त थाना में जल्दी पेनू ना। ये हां ई काई नै छिए घर में खोलैया पड़तै। पर खसवा तोरा से ले बैग ले जो। अरे सार बड़ सके वाला नहीं बड़ तमसा मौगी बुझाइया। अरे सार कथी फंस के नै दो। हां पीन के जल्दी आओ ना। पीन नै छिए सार। अरे बहिचो के ना सार बड़े तमसा सरोजनी आउ नै है। आ आओ न छै सब कथी बगनी चनबो चनगान है। मर जब हम कपार पीट के जहां को तो जाय के निर्जय के अथी शुरू भए छै नौटंकी। चलू भाभी ये कहां देखै छियै? ये सरोजनी भाभी आनो सार ई दुनू बुझाया घर में लत्ता पट्टी करे है। स्थिर से बाजू न घरो में त सुन जतै कथि ले लगबाइ छियै आ सुन जतै त कथी घाटी जतै। भैया हां जा बौआ गए। हां आ कखनी एलियै? एलियै अखनी गोर लागै गोर लागै छै भैया। खुशी खुशी रहो खुशी रहो खुशी रहो। अच्छा अच्छा या या भौजी भाभी कतऽ गेलै? भेलै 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 हमरा त बाप ए उठू न उठ उठ के खड़ा हो न सब दिन के पकड़ने रे मेजबान किछो भेल हब अहाँ के कैस के गोर नाग में तब ने अथी देतौ बेसी सँ बुझै छी हम नहीं त ई सार हो बड़ बढ़िया। भैया के ई मेजबान के मन तन खराब हो की? हां भैया बीमार छलै। बाप रे बाप देख ताप लटल जाय छै की? हां चिपके से लटल जाय छै की कहिया। सरोजनी के मुंह देखै दुआरे मुंह नोच नेबै हम। अच्छा अच्छा कतऽ गेलियै? हां की भेलै? ये देखियो बौआ सब एलै। अरे त चल एलियै। हां हां गोर लागै लेट नै भेल। खुश रहो खुश रहो। गोर लागो नि गोर नागे पड़तै? गोर नागे छी भौजी। हां खुश रहो खुश रहो। टांग में नागू की कतऽ नागू? नै नै कतौ नागे पड़तै अहाँ बैठू बैठू बैठू। मेजबान भारी होते लागल त दिए। बाप रे बाप। ई रखू रखू ये अथी औनी हम है धुआं और अथी छम कहियो नै ले ताई नै त भीख मंगा नै छै। एकर राख दियो घर में। रुकू रुकू राख दियो। ओना देखू त ओना देखी त एने लागे भेल रास्ता। ओए बारी त खोल लेलकै पानि छलै नदी में ओ त खोल लेलकै। कथी कहै छै? अरे भीतर कर लियो ई हाथी टावर। कथी के टावर? टावर पूरे दुनिया में आई लगा पकड़ावे छै हमरा नौकरी है। नहीं सकबै। अच्छा कोई बात अहाँ सब जा भीतर जाओ आराम करू पानि पीबै। पिए छै की कहै छै? चल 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 जा बैठ बैठ यौ आई सुनू ना कहू ना हैं अहाँ के ननद भूखने या नहीं नाखी बान्हे ना। अच्छा अच्छा कोई बात नहीं तनी जल्दी निप टिप त आ ई साँढ़ के बान्हि देतै। अच्छा हेतै हेतै ठीक छै मेजबान चलू। लागल हैत न बैठू अहाँ अहूँ के पानि तक पानि तक नै त पानि हमरा नाही अथी बान्हि छी जिने बियान। अच्छा होते होते चलू। लड्डू आनि दे लड्डू लड्डू आनि दे रे। हां हां खा ले भेल चल। अच्छा बैसियै पा। हां बैठू ना आई के दैया मेजबान के सार होय कनी आन रहियै त कबछुआ रहि लगा दे ने। अच्छा अच्छा भेले मेजबान चुप चुप चुप। ए दारू तारू पीने से आगे? नहीं भैया दारू नहीं पीने। देखि चुआइ टैक साफ लाल छौ। ए ना सुनो ने की कहिया ई आइ काल्हि घरे में रहै छै ना छोरा आर संगे ना भए गेल। अरे बाप ए ना सुन लेट भए गेलो रात तक तैयार कर त भूख लागल तो तोरा बहुत दूर से दियो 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 दियो। अथी कतऽ है हमर ससुर? चुप ना मुंह बंद करके बैठू। ससुर बाबू गेल छै खेत लगन का। ए खेत लगन है। हां ए कोकरा मारा कनी पानि तानि पियाबू। कोकरा न है कनका कोकरा सब धान तान काटि दै छै ने उहे खाइ छिट गेल छै। खाइ छिट ओइ तनी आल रहियै त कोकरा के तरकारी खियलिया रोटी। अच्छा की बे कथि कोकरा के तरकारी पेट झरा देने रहै बे? ना बड़ा गड़बड़ भ गेल छै नै। त ठीक छै माछ ताछ खाइ छै ने? माछ बुढ़वा के त मरतै त कीड़ा फड़तै ओतऽ स्वर्गो में ने बास हैत। अच्छा बुढ़वा के बात नै बुझै छियै अहाँ सब। अखन त बाबू अबैत होबे। सावन के महीना में लोग माछ मांस खेतै बुढ़वा रे के तब कोकरा मारैत। अच्छा अच्छा ठीक छै ये कतऽ गेलियै? संपत्ति कथी ऊपर ल जेतै। अच्छा ठीक छै ये छेनापुर वाली छेनापुर वाली। हां बजू ना आउ ना आउ ना लगाओ लगाओ दे हटो हटो एना हटो हटो ने मेजबान ई कथी यहाँ पर भेल बताजी का कहत जाओ तो बता। मेजबान अहाँ भीतर जाओ न कन दे जाओ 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 भीतर जाइए। हां जाओ तो कन अहाँ कहबै प्रेम छ त हम चेंज देबै। अच्छा अच्छा बहुत प्रेम से होय छै जाओ। अरे पैचो लगा दियो कन जाओ ना। अरे पैचो पहिला बैठो ने मेजबान। आप तो ये ना। हां ले ले और पकड़ो। अच्छा हां पैचो पूरा अहूँ राखी बांधबै भीतर बैठबै त नहीं त नहीं पैसा दो तो ठीक कर ले भाई जल्दी जल्दी कर दिया गए दैया जल्दी कर। अच्छा बैठ बैठ भगलू ले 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 हम ला के आबै छी ले दियो ना सब बैठ। आ ये मेजबान केना बैठल हो गया तनिया तैयो ना सुनू न कहै छै। गे बाबा सिर के एकरा प्रॉब्लम छौ की केना नहीं बांधबा एक घर में जाके बैठ ससुर के नहीं बांधऽ पड़तै। ले ले अहाँ बैठू बैठू, अहाँके भूख लागल है, बैठू बहिनो, अहाँ भूखा लिअ लिअ ले ले बैठ बारे। ये खोल दिए ना, बड़ गर्मी लगे है। भगवान अहाँ के हाथ नहीं देलियो। आओ हम खोल दै छी, आओ जाओ जाओ खोल दे। खोल दिए ओकरा राखी बान्हि दिअ, बज्जर खस ध्या के खोल दिए। दिया पुता भए गेलै। ले जल्दी जल्दी कर आगे भैया कनी अगाड़ी घुसै जा ना। हँसै छियै कथी लए, हम गुदगुदी लगबै छी अहाँके। पुले पुले ल दियो ते पर बदे खोलू ना। स्टैंडर्ड बुझाइ है। ई खोलू, ई हाथ कथी भैया छियै। गीत गाबो ना, सब साथ गाबै छला गीत। हां कोन वाला गीत? आ कोन रामी याद कर दिया? आ कोन गीत गाबे मेजबान? अहाँ कोन गीत रहि गई ने? उ अथी वाला कोन? लछिया के हाथ में हाथी बान्हैया। अच्छा नहीं मेजबान सठिया गेल छौ। ले तू छोड़ अपन तू गाब, तू गाब। आगे माई कोने भैया राखी लका आबै छै गे। ठीक छौ गाना ने दैया? हां भैया गाब ना। आगे माई कोने भैया सर भैया नाखी न गैया है। सुनू मेजमान केना बजे हौ? भैया नाखी न गैया है, बहिन न गैया है। ले ले त गाना गाना गाबो ना। आगे माई कोने भैया राखी लका आबै छै बहिन के गे। गाना छै तऽ भैये से गवाबै छियै, बाप रे। भैया नीक से गाबै छै भाभी हो। हमरा ये गाना देखै छियै घर में गीत नान चलै छै। के एलै आ दादा दैया एलै आइ रो बा, देखै छियै मेजबान एलै छै। एना करो ना, बान्हि दै छै। आ घर वाली के पागल है छियै। भाई की कलाई से प्यार ये बंधा बैग वाली उठो लियो। केना केना करै छै दोस्त? मेजबान दारू तारू पीने छथि आगे? नहीं पीना छै बारे बे। अच्छा, बाबू। पठा नहीं करला। बैठा बैठा। ले भैया बैग केना। आ केना छौ खेत पथा सब? देखी तऽ भाय बहिन के प्यार सब साल हमर ई देखै छियै दैया यै साल आबै। कन्या हां हमरो एना एना देखा दिया ना। देखा दियौ, हम देखा हां दै बेटी छी। हम रक्षा हम देखा दी। अगे दैया तब दिन बाबू गोर लागै। रहि गेलौ। गोर लागै। खुश रह। गो बा। यै हां कहलु कि ना सुनू बाप के हम राखी बान्हबै। यो बाव के राखी नहीं बांधै छै, समझै के दिल नहीं छिया। दक्षिणा चल दियौ ना। दही न लाल छै तऽ बना ले। कथी? तऽ मने छै तऽ बना ले। उठो ना, चलू ना घर में चल। अथी उ क्लियर के हिसाब पानी क्लियर कर लिया। मेजबान अहाँ सुनू तऽ अहाँ जाउ तऽ घर में। नहीं हिसाब करै छै। हमर बहु राखी बान्हले हिसाब बान्हले एना सुनू, क्लियर सुनू। कर दियौ। अहाँके लागि सुनू ना। चुप न यो नहीं अगे बाजू एना कथी लगै छौ मेजबान? बाबू, सब तू दिन चुप। लेल ढेर रहि गेलै। दौ दौ। देखै जा बाबू कनिका माता के संग लगा दियौ। दै छी। बेटी कथी कथी हमरा के सुतल देख लेबो, तू देख लियो। नहीं दिसाउ ना। कथी नहीं दिसाउ ना? है ई भीतर कर ना लग। बाबू छोड़। यै सुनू ना, हां कथी भेल कहू ना। कथी उ जे नाखी हमर बहु बान्हल लगा अहाँ घर बना के हाँ उ हिसाब पानी क्लियर कर दियौ। हिसाब वाली कर दिया। अच्छा अच्छा की लेबै अहाँ कहू तऽ? घर चल, कथी के हिसाब बारी क्लियर कर देबै? यै घरवाली कहै छै कथी लेबै, एकटा चुम्मे दऽ दियै ना। चुम्मा लेबै? बज्जर खस दए के। ये भाभी वो तो मजाक तेरी के- करे, छोड़ू ना। अच्छा हम अहाँके सब चीज देब, अहाँ जाउ घर जाउ तऽ हम जाके आबै छी। घर में देबै? हाँ हाँ जाइए। हाँ जाउ जाउ। चल चल दबू ता। मेजबान पागल ककरा से तागल बियाह कर देलियै अहाँ? ये हम तऽ देखऽ गया बियाह रही कऽ तऽ छोड़ि बड़ देखलियै केहन छै। ये बड़ सुंदर है ज्ञान गेलै कथी भऽ गेलै हम कथी एहन भऽ सुंदर गेलै। ननद के जिंदगी बर्बाद कर देलियै कथी अहाँ। देबै एकरा, कथी शब्द देबै? कुछो नहि दैके काम छै। की कहै छै ब्लाउज तिलाउज जे साड़ी है से दए दियौ, पठा दियौ। देखै छियै अहाँके जमा के जी कते लमका छै। बात कथी छै कि बोल बुढ़िया माय बला छै ने दूसरे बला साड़ी हाँ। दऽ दै छियै। हाँ दए दियौ और नीक। अहाँ नहि जेबै नैहरा से? ना हमरो जाय ला छै तब हम जेबै। बिसरियो गेलियै सब चक्कर में। देखै हाँ, छियै अपना नैहरा में 5,000 साड़ी दऽ देबै नहि होतै? 5,000 5,000 साड़ी लाग पेर अहाँ के जा। भाइ देतै की? नहीं, अहाँ पेर के जा 5,000 साड़ी। अच्छा। एक आध दूसरा छै ने? हेतै। दैया गई यानी सुन ना तऽ आइ रहि जो ना तू सब काल्हि चलि जइहे। कथी कहनी है गा? मेजबान हाँ। जाउ ना कनिका। कहना हम नहीं छियै तऽ कथी भऽ जाइ है? मेजबान के एगो धोती दऽ देबो। जाउ ना, हां धोती। धोती हम नहीं देबै। तऽ कथी लेबै? हमरा नया फेस्टाइल वाला कीन दिअ पड़त। अच्छा ठीक छै ओ कीन देबै जाउ मांग कथी के छौ? ना उ कुत्ता होता है नो भीख छै। मांगिए तू। लऽ जो ना दैया एकरा लऽ जो ना। अहाँ शांत रहू ने मेजबान, हमर दिमाग खराब भए गेलै। अहाँके जे जे चाही ने से से देबै, अहाँ शांत रहू ने। अहाँ कहै छियै तऽ हम छाती पर पत्थर धऽ लिअ। जाउ ने तऽ। अच्छा, ठीक लिअ छै। तऽ तऽ हमर छाती फाटे लागल ये केहन केहन ले सुन ल त जाइ छी। आ जाइ हमर ई केना झेलैत, हमरा दिमाग खराब भए गेल छै। केना झेलै छै एकरा? ले ले, ठीक छै। देह लौटल जाइ छै, देखै छियै। ले ले। लौटल तऽ नहि जाइ छी। सुन त, चलू वापस, चलू आब, चलू। कतऽ? चलै छी। हम जाइ छी, अहाँ अहाँके सबके झेलो, हम जाइ छी, हमरा बहुत टेंशन। चलू वापस जाइ छी आब आगा। एकटा चुम्मा दऽ देबै। यौ एगो बाबू गो मेजबान पागल तागल भऽ गेलै। ले छोड़ू ओकर बात के। लए लेतै तऽ अहाँके केहन लागत? दऽ दियौ ने एगो तऽ। बजर खसुआ नहि तऽ हैं यै।